आ दुनू हंसै छी बोलै छी तऽ आरो नीक ने हिनका तऽ खुशी हेबाक चाही। हां, खुशी हेबाक चाही जे हमर ओ तऽ हंसी खुशी कऽ रहल यऽ छड़ा के आबे दियौ पहिले। रे सुनो ना छड़ी रे छड़ा। देखियौ बाबूजी के आब गेलखिन। ठीक है ना? हल्ला करतै। हाँ? आबे दियौ, आबे दियौ। की बुझाइए ऐं? अहाँके घर वाला एतऽ नहीं है तऽ यहाँ की समझ लेलियै? बाबू हाँ। बाबूजी की भेला? सुनला। हाँ। तोहर बाप किया बदमाशी कर रही हौ? की केलका? अखनी जे ई गाना पर जे गा गा कर डांस केलकै हन बलम जी I love you I love you. हाय हाय। आ? की कहै बाबूजी? हम तऽ अहाँके याद करै छलियै कि अहाँ चलि जाइ छी ने तऽ हमरा मन नहि लगैत रहलैए, ताहि लागी दीदीके कहै छलियै कि हमर दूल्हा आतै ने तऽ कहबै कि बलम जी I love you love you बलम जी। तऽ हम अहाँ लागी हम रिहल सिहल करै छलियै कि ओते दूल्हा कम से कम आगे पाछे देख के नहीं करे के चाहिए यार। नहीं छलै, हम दुनू दियादनी छलियै। कहथिन ने बाबूजी के कहियो ना कि बाबूजी ई सब आनि के बौआ, बाबू। हाँ। तू की करे ला चलि आयल छला भाई? अरे शर्मा ई कोन तू बात बजला ना रे? ई हमर घर आ दुआर आ हम कथी ला चलि एलियै? तू तो बुझै छ दू दू गो पुतहु घर दुआर में रहै है। हाँ। तो तोरा एनाइ जरूरी है खखाइस के आह। त तोरा की मन है? जे मन है से करे दिए है? हैं? नहीं हो बाबू, हमर मन है दुनू पुतहु जे रहे तोरा घर में। हाँ। तो खोखी क के आबे के चाही ना। हैं? खोखी क के। तू एक बेर खोखी क के आबे छ से? आबै छलियै खोखी करतियै, लेकिन पिछुए से गाना सुनलियै हम गबै, ताहि दुआरे चुप भऽ गेलियै, निहार के देखलियै हन। तो तोरा सुने के जरूरी छलो। हैं? देखै छै आय तू बाप के भाषा दी, बाप के भाषा दी। बाबूजी एना नहि हल्ला करतै। है, ठीक है तऽ कहै है अहाँ सबके सुनू ने बाबूजी। बौआ, टोला मोहल्ला के लोग सुनत तऽ कहतै कथी लए एकरा जे छै से हल्ला होइ छै अंगना मे। जाथिन। भौजी। हाँ। हैं? हमर कनिया है नव नवेली दुल्हिन, अहाँ तऽ कम से कम बुझै छियै गप के। हैं? अहाँ तऽ कम से कम चेता सकै छलियै ना? चेता, ए, एकर घर वाला नहि है तें दुआरे उदंड भऽ गेल हनी। देखियौ। ई छाड़ा जाय पंजाब में जाके बैसल है। आय, आ ई एतऽ पर उछाड़ा उड़ा रहल हन, बलम जी I love you कऽ रहल हन। अच्छा ठीक छै बाबू। बाबू, जाथिन। हैं? छोड़ा ना, गप के हटा दहक ना। हाँ, जाथिन। गप के बौआ केना हटा देबै? हैं? अब हम घर बैठल देखै छियै महिला सब मोबाइल पर किदुन कहाँ से बनबैत रहै है। राजा जी दिन में ना बोले किदुन के गाना सब नहीं देखै छी? हैं? हौ छोड़ा ना, गाने सब यहाँ यहाँ निकलि गेल है, तऽ आब ओकरा की करबह? हैं? भाले। बंद करा सकै छह? कहियो तोरा बहू के हम दूरा घर से बाहर निकले देलियौ रे? हैं? आ एना जे ई सब करै ह तऽ लोग झाँक के देखतै खिड़की में से तऽ की कहतै कि घरवा के पुतहु सब केहन है? अच्छा जाथिन बाबूजी, आब नहि हम किछु हल्ला करबै, जाइ छी खाना बनबै। चुप अहाँ सब। बाबू नहि एतऽ नाच करै लए, बाबू के की अथी करै छह? हैं? हैं? कहाँ किछु करै छी, जाथिन। रिश्ता चलबैत रहता बाबू। आइ तक एहन कार्य घर में भेल? तोहर माय एक दिना नचलौ रहे, अखना तेतेक मारि मारलियै, तेतेक मारि मारलियै कि 7 दिन तक बोखार जे लगले रहलै, बुझला? तोरा मारनाइ जरूरी छल? आँय? केना नहि मारबै? आँय, जेना मन तेना कूदे दिअ ओकरा, तहिना बूढ़ा ई सब सीख लेलक हन, लेकिन ई सब ई घर में न चले वाला है। बाबू जेहने जड़ तेहने न छी। बौआ, हम जे है घर के सलैट के रखे वाला एकटा गार्जियन तू छी। से तऽ आ बुझिए। हमरे विचार से घर दुआर चलै है। हैं? आ ई सब जे अपन दिमाग लड़तै तऽ चलतै? हम दबाइ दै छै। हे, आइ तारीख से अहाँ सब अगर ओना करबै तऽ देख ले, बुझलू? जाउ अहाँ सब, भौजी अहाँ जाउ। बात कर जाउ। है का आदत से लाचार नाच करै लए तऽ बाबू के रिस चढ़बै लए।